तत्। नमो नारायणाय नमः, श्री कृष्णाय नमो नमः। आइ हम से महर्षि से वेदव्यास द्वारा बनाओल गेल सब मनुष्यक वास्ते जकरा ग्रहकृत दोष छै, ओहि नवेटा ग्रहमे सबके ओ दोष आबै छै। ककरो शनिके दोष, ककरो से केना छै रविके दोष, एवं नवो ग्रहक दोष ककरो ककरो अहिना आबैत जाइत रहै छै। तऽ आब ओ एहन लोकके आब सबके जानकारियो नहि रहै छै जे हमरा कोन दोष अछि। यद्यपि अनेक तरहके सङ्कट आबैत रहै छै ओकरा, तऽ आब ओहि सङ्कटके नाश करऽके लेल, ओहि नवो ग्रहक जे सङ्कट छै तकरा दूर करऽके लेल से नवो ग्रहके स्तुति महर्षि वेदव्यास जी द्वारा बनाओल गेल छै नवग्रह स्तोत्र। ओ हम अखन सकल जन कल्याणार्थ सभक समक्ष ई पाठ कऽ रहल छी। जे केओ ई सुनताह, जिनका ओ दोष छनि तिनका नष्ट भऽ जेतनि, नहियो जिनका ई ग्रहकृत दोष छै ओहो यदि सुनता तऽ हुनको से ऐश्वर्यके प्राप्ति हेतनि, आरोग्य हेतनि आ शरीर पुष्ट रहतनि, कोनो तरहके हुनका दुःख ई नजदीकमे नहि रहतनि। तऽ आ दुःस्वप्न जे लोक सुनै छै सेहो सब नष्ट भऽ जेतै, विघ्नक शान्ति सेहो भऽ जेतै। तैँ लए कऽ ई पाठ हम करै छी। आब पहिने मङ्गल पाठ करै छी। ओम नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः, नमः प्रकृति भूतायै सर्वाण्ये ते नमो नमः। जय दुर्गा माता। जपा कुसुम शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। दधिशङ्खतुखाराभं क्षीरोदारवशम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणम्। ई दूटा से ग्रहके भेल, पहिने तऽ सूर्यक भेल आ तकर बाद चन्द्रमाके। आब तेसर से मङ्गलक हम कऽ रहल छी। धरणी गर्भ सम्भूतम विद्युत्कान्ति समप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणमाम्यहम्। आब ई बुधक भऽ रहल अछि। प्रियङ्गु कलिका श्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहम्। ई बुधक भेल। आ बृहस्पतिके देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिम्। आब शुक्रके से शुक्र ग्रहके हम पाठ कऽ रहल छी। हिमे कुन्द मृणालाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्र प्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम्। ई शुक्र के भेल। आब शनिक नीलांजन समाभासम रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। शनिक दोष जिनका छनि से ई एहि मन्त्रसँ सुनलासँ, पढ़लासँ, कयलासँ हुनका दोषक शान्ति भऽ जाइ छनि। अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्य विमर्दनं सिंहिका गर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहं। राहुक दोष जिनका छनि से ई मन्त्र सुनलासँ हुनकर दोष शान्त भऽ जाइ छनि, पढ़लासँ, पाठ कयलासँ, जप कयलासँ। पलाश पुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रम रौद्रात्मकम घोरम तम केतुम प्रणमाम्यहम। ई केतुक दोषके ई मंत्र भेलै। इति व्यास मुखोद्गीतम जप पठेत सुसमाहितः। जे केओ ई व्यास द्वारा विनिर्मित जे ई स्तोत्र अछि से जे केओ पढ़ताह, गान करताह वा सुनताह एक चित्त भऽ के, ओ रातिमे चाहे दिनमे जखन इच्छा होइन से हुनका तुरन्ते विघ्नक शान्ति भऽ जाइ छनि। नर नारी नृपाणां च भवेत् दुःस्वप्ननाशनम् ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं। नर रहथि अथवा नारी, जे केओ मनुष्य रहथि चाहे राजा रहथि, जे केओ रहथि, सबके ई पाठ कयलासँ दुःख आ दुःस्वप्नके नाश भऽ जाइ छनि। हुनका अनेक तरहके ऐश्वर्य सेहो भेटै छनि, आरोग्य सेहो हुनका प्राप्त होइ छनि आ शरीर पुष्ट होइ छनि। एहि तरहके महर्षि वेदव्यास द्वारा विरचित नवग्रह स्तोत्र सम्पूर्ण पाठ हम केलहुँ। ई सबके कल्याण करनि, जे केओ सुनता तिनकर से नाश भऽ जानि दुर्ग्रह सब। एहि उद्देश्यसँ हम ई पाठ केलहुँ हँ आ ओ हमरा लगाइत जतेक दुनिआँके लोक सुनताह, जिनका एहि ग्रह सम्बन्धी कोनो तरहक दोष छनि, हुनका दोष नाश भऽ जेतनि। ई कहैत हम एहि स्तोत्रके से सम्पन्न करैत ओम श्री जगदम्बार्पणमस्तु, श्री नवग्रहेभ्यो नमः स्वाहा, ई कहैत हम अन्त करै छी।